गोर लागै छी अहाँ सबके। केहन छी अहाँ सब? आइ अहाँ सबके पता है, देखियौ गाँव घरमे आइ काल्हि पानिए नहि होइ छै। अथी बम्बई दिल्ली सबमे देखबै तऽ खूब होइ छै, एतऽ कनिक कनिक कऽ देखियौ एखनो बूंदी बूंदी पड़ै छै। देखै छियै पूरा एकदम मेघ लागल छै लेकिन पानि नहि पड़ै छै। मेघ तऽ बड अबै छै कारी कारी, लेकिन पानि तऽ बिल्कुल नहि होइ छै। देखियौ एक बूंदी केना हमर पीछा घिचियाइ छै। बड गर्मी अइ। अहाँ सब दिस केहन मौसम अइ? ठीक छै? देखियौ हम नहा लेने छियै एखने, तऽ देखियौ हमर पसीना सब देखै छियै। ई एक दू बूंदी बूंदा बूंदी से की हेतै? देखै छियै बड्ड परेशान भऽ गेल, बड्ड समस्या छै। एहि दुआरे तऽ एक रत्ती हवा बहलै लाइनो काटि दै छै। देखियौ केहन केहन कारी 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 मेघ छै, देखै छियै अहाँ सब? लेकिन ई कोनो जोगरत नहि छै, एक दू बूंदा बूंदी ले जरूर छै। पानि तऽ पड़ै छै लेकिन आब जल्दी ही बंद भऽ जायत। देखै छियै मेघ तऽ बड़ी जबरदस्त लागल छै। उम्हर देखियौ कते मेघ लागल छै लेकिन पानि नहि हैत। एतऽ सबमे गाँव सबमे ज्यादा पानि नहि होइ छै, तऽ उम्हर देखबै बम्बई कलकत्ता सबमे तऽ बड्ड पानि होइ छै। इम्हर सबमे देखियौ कनि बूंदा बूंदी पड़ै छै। देखियौ, देखै छियै अहाँ सब?